यूट्यूब पर लाइव छी, तकर बाद फेसोबुक पर लाइव एबै। यूट्यूब पर जानै छियै जे हरेक लोग यूट्यूब पर नहि रहै छै हमेशा, लेकिन तबो जे छियै से जुड़ू यूट्यूब पर। हेलो नमस्कार, हम छी अहाँके अपन भाई घरके, हम राहुल राजा। फेसबुक, व्हाट्सअप और क्या बोलते हैं ना, यूट्यूब पे लाइव आए हैं और इसके बाद फेसबुक पे भी लाइव। हाँ, फेसबुक पे आएंगे भैया। हाँ, फेसबुक पे भी आएंगे। हाँ, दोनों पे आएंगे आज। कुछ बात है आप सबसे शेयर करना है और क्या बोलते हैं, हमारा शादी राम पार्ट 3 का वीडियो अपलोड हुआ है, तो कृपया ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, प्यार दे, आशीर्वाद दे और वीडियो को देखें। बहुत रोमांटिक वीडियो है, बहुत अच्छा वीडियो लगता है, तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और वीडियो देखें। कतऽ छियै मनोज? जी मनोज। जुड़ू जुड़ू, जल्दी जुड़ू। अहाँ सब जल्दी जुड़ू। दू शब्द बतिया लिअ, काम धंधा होइते रहतै। बतियो दू शब्द। कनि जुड़ू देखो ने। जल्दी। लेकिन बात सुनू मनोज से। हमरा सबके वीडियो एलै है शादी राम घर जोड़े वाला के पार्ट 3 वीडियो एलै। अहाँ अगर लाइवमे नहियो जुड़लियै तऽ नहि कोनो छै, अहाँ लाइवके देखबै, बादोमे देखबै। अहाँ सब जाके वीडियोके देखियौ, बहुत अच्छा वीडियो छै। हमरा सब बहुत मेहनत केने छियै वीडियोके पाछामे, तब अहाँ देखियौ। हेलो। सचिन जी, हाय सचिन जी। अथी रखो, इधर इधर, ऐसे रख के। हेलो सचिन जी, केना छै? की हाल खबर? बहुत नीक छै सचिन जी। छोड़ दो। ठीक है। क्या बाबू? बहुत नीक छै। अहाँ सब प्यार दै छी, अहाँ सबके जरूरत छै प्यारके। इधर कहाँ ले रहा हूँ? नहीं तो देखो, पड़ रहा है मैसेज ना। भाई भैयारी सब साथ देबै तबे आगाँ बढ़बै, ई बात तऽ तय छै। तो आइ फाइनल हमरा गाँवमे ऑर्केस्ट्रा छै। जिनका जिनका देखैके इच्छा होइए, ओ आबि आयुष जायब सवेरे। बाबू, की हाल छै आयुष बाबू? भालो छै, एकदम साथ छै। आयुष बाबू, की हाल छै? अरे, जूता कतऽ रखले? वीडियो देखलियै ओजुका? केना लगल? अपन प्रतिक्रिया दियौ। अहाँ सबके देखैत मात्रम वीडियोमे सुधार कयल जेतै। अगिलो लाइव में हम सब कहने रहियै कि जे वीडियो देखू, जे केओ गलती छै, मैसेज अपन में बढ़िआँ बतबू। यऽ आयुष बाबू। जुड़ू, अहाँ सब जुड़ू, जल्दी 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 जुड़ू। चलिए सचिन बाबू, धन्यवाद आपको कि बहुत अच्छा लगा, इसके लिए धन्यवाद। सचिन बाबू, शेयर भी कर दीजिए। वीडियो अच्छा लगा तो शेयर कीजिए, शेयर करने में पैसा नहीं लगता है। वो क्या बोलते हैं सचिन जी ना, वो मैसेंजर पे हो ना, एक्चुअली ना मैसेंजर पे आप ग्रुप में सेंड कर दीजिए ना भैया। आयुष बाबू, धन्यवाद सचिन बाबू। हम लोग चाहते हैं कि आप सबको मनोरंजन हो, अच्छा लगे, तो फिलहाल काम करते हैं और अच्छा करके देंगे भैया। जब आप लोगों का सपोर्ट रहेगा, आशीर्वाद रहेगा ना, तो अच्छा देंगे, अच्छा करके देंगे, प्रयास रहेगा हम सबका। थोड़ा हमें ना एक्टिव में थोड़ा दिक्कत हो रहा है आजकल। अच्छा कर देंगे, अच्छा करके दिखाएंगे आप लोग सबके सब बीच। जुड़ि रहल छै, जुड़ि रहल छै। अहाँ सब जुड़ू, जल्दी जल्दी जुड़ू। दू शब्द हमरो के सुनि लिअ, तकर बाद अहाँ सब जे फ्री भए जायब। वीडियो तऽ है। फेसबुक पर लाइव एबै। यूट्यूब पर तऽ जानै छियै जे हमेशा लोग अथी नहि रहै छै यूट्यूब पर, ताहि दुआरे। तऽ अहाँ सबसँ निवेदन छै, रिक्वेस्ट छै कि ओजुका जे वीडियो यऽ शादी राम पार्ट 3 के, ओ देखू और प्यार आशीर्वाद दियौ। कतऽ की गलती छै कि मैसेजमे या कमेंट करू कि ओतऽ ने ओतऽ गलती छै, कि ओकर चीज सुधार जी। होतै। धन्यवाद आयुष बाबू। अहाँ सब जुड़ू, जुड़ैमे लेट कए रहल छै बहुत। जानै छियै ई समय हम नहि देने रहियै पहिलेसँ, अचानक आबि गेलियै, लेकिन जुड़ू तबो, अचानक एलियै तबो अहाँ सब जुड़ू। ला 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 ला। आ नहियो जुड़लियै तऽ नहि कोनो छै। वीडियो एला शादी राम 3, हमरा सब बहुत मेहनतसँ बनेलहुँ, अहाँ सब देखियौ। हँ यौ, प्रोग्राम छियै बुझलियै, ओते साउंड छै, वएहमे गाना बजै छै। सन्नू कुमार जीके अपने भाय छै सन्नू कुमार जी, ओकरे गाना बाजि रहल यऽ। अपन मित्र छियै, बड़े भाय छियै, टेंशन नहि लैके छै। अच्छा से मिथिलाके केओ आदमी आगे बढ़ैए ने, बहुत खुशी, बहुत खुशी होइए। चलू ठीक छै सचिन बाबू, अहाँ देख लिअ, अच्छा बात छै, शेयर करि देब। यूट्यूब पर शायद ओते आदमी अभी एक्टिव नहि छै, सिर्फ मनोरंजन लै छै यूट्यूबसँ, लाइव सब पर ध्यान नहि दै छै। हम डेटो नहि देने रहियै, ओते आदमी नहि जुड़ि सकलैए वीडियोमे। देखै छियै, सन्नू जी छियै, ओकरे गाना बजै छलै। हँ आयुष बाबू, की कहलियै? आयुष बाबू, फेसबुक पर लाइव आबै छै, यूट्यूब पर जे छै ने से ओते नहि जुड़ल रहै छै। आ बात ई छै कि समस्या ओहो छै कि यूट्यूबसँ लोग देखलक, देखलाके सिवा वीडियो मनोरंजन लेलक, ओहिके सिवा यूट्यूबसँ लोग ओते मतलब नहि रखै छै, तबो जुड़ि रहल छै। जुड़ि रहल छै, जुड़ि रहल छै, लेट सेट जुड़तै, किएकि जानकारी देने नहि छियै ककरो जे कोइ जुड़तै एक बैगे डायरेक्ट। लेट सेट जुड़ि रहल छै। के जुड़लियै भाइ साहब? सब वीडियो देखलियै आ शादी राम 3 नहि देखलियै तऽ अहाँ देख लिअ जाकऽ। अच्छा वीडियो छै, हमरा सब मेहनत केने छौ। अहाँ सब देखियौ, जे भी जुड़लियै देखियौ। आ जुड़लियै के से कनि अपन नामो कहि दियौ जे के जुड़लियै। अगर देखने हेबै तऽ हमरा पहचानिए गेल हेबै। अगर वीडियो पार्ट 3 देखना हेबै तऽ हमरा पहचानिए गेल हेबै। चलू जी। प्रमोद जी, चलू चलू, बढ़िआँ छै। प्रमोद जी, वीडियो देख लेलियै तऽ शेयरो करब। हमरा सबके मेहनत करै छियै, अहाँ सबके साथ मिलतै तऽ जरूर आगाँ बढ़बै एक ने एक दिन। लिअ, हमरा सब आब फेसबुक पर लाइव अबै छै, सम फेसबुक पर लाइव अबै छै। यूट्यूबके लाइवके काटि रहल छी, फेसबुक पर लाइव आबै छै। सबको अहाँ रहते सब फेसबुक, अहाँ सब फेसबुक पर फेसबुक जुड़ू। पे हम मिलै छै फेर। फेसबुक पर जे मित्रो कि हमर कनि साथी छियै ने। फेसबुक पर मित्र कनि ज्यादा छै तऽ फेसबुक पर कनि मजा बेसी लगल। अपना मेन पेजसँ, मेन फेसबुकसँ जुड़बै, चैनलके अथीसँ नहि जुड़बै, मेन अथी जुड़बै। अहाँ सब फेसबुक पर जुड़ू। लिअ, जे सब एलियै लाइवमे, ओकरे सबके धन्यवाद, दिलसँ धन्यवाद।